तऽ एखन हम सब जा रहल छी गैस भरबै लए। ऊपर से आइ छै ईद, रस्ताके हालत देखियौ। देखै छियै गैस होइ छै कि नहि होइ छै। वहाँ पर तऽ पूरा लगभग जेतै गैस लेकर, नहि हेतै तऽ लए जीवन रहै घरमे, खेनाइ नहि बनतै, भूखे रहऽ पड़तै। चलू देखबै छी, जाइ छी एखन। सब सलाम ठोकै छै भाय, आइ केना हेतै, लऽ कऽ अबैके छै, चाहे जे भऽ जाय। हे भाय, निकल रे, हट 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 हट। आ जे बीत जाय, लऽ कऽ अबैके छै तऽ अबैके छै। कते भीड़ छै, बाप रे बाप। देखै छियै, भरी जवानी चढ़ल छै बुढ़ापामे। देखियौ, फाइनली एजेंसी पर आबि गेलहुँ। एते भीड़ यऽ, हमरा नहि लगैए भरि दिनमे समटेतै। देखियौ, भीड़ देखियौ। तऽ आबि कऽ जाय पड़त वापस, गैस उम्हरे छै। सरकार, अहाँ एना किया ठाढ़ छियै? हम एहि दुआरे ठाढ़ छी की कही, घरमे भऽ गेल गैस खतम, एजेंसीमे कोइ हेतै नहि। तऽ भूखे आयब? भूख क्या अभी। तऽ लऽ लिअ गैस। देखै छियै ने। देखियौ। देखा दियौ। इसे कहते हैं जन्नत। ओचको दिन आदमी सब गिरल। आब लगैया ऊपर से की भेलै तऽ पानि पड़ि गेलै, जेहो लोकके जारनि तारनि छलै सेहो भीज गेलै। आब भूखे रहऽ पड़तै किछु दिन। अपना सब मिथिलाञ्चल छियै, मिथिलाञ्चल चूड़ो दही खा कऽ दिन काटि लै जेना तेना। तऽ फाइनली गैस नहि भेल आओर हिम्मत नहि भेल लाइनमे लगैके, तऽ जा रहल छी। गैस तऽ नहि भेल, मुदा भीज गेलहुँ। बड्ड पानि पड़ै छै गाँवमे, देखै छियै हालत। घर पहुँचनाइ छलै। देखै छियै गैसके केना झपने छै लोक सब, बेइज्जती नहि भऽ जाय।